करिए तऽ नया साल अब आबै है धिया पुता सब एतै। माँ। आँय? अकेले अकेले कथी कर गुनगुनाइ छियै? कनिया, कहलियो ह, कथी ले तू पैर दबाबऽ नहि, लगै ओहिना छै? बैठल छी तऽ दबा दै छियै। हमर प्यारी पुतोहु कैला ओते मेहनत करै छै? सुनू ना। हाँ। से कहले कि जे नया साल ते गोवा जाके हमरा मन करे, बुझलियै ना? तऽ गोवा चलबै। चलबै की, ओतऽ जे हेतै से अपनो के फेर ओतऽ जे साथी सब छै ने, ओकरा दिअ पड़तै ना। हटाउ, अब पिछले साल जे उ हमर दोस्त सब जे पार्टी देले रहे, तऽ एहि साल अहाँ नहीं देबै? हाँ, दिअ पड़तै की। चलू, ठीक है। माय, सुनू ना। ओहो, ए गांव घुमेरा के आदमी के 10 बार बोले पड़े छै तब एक बार जाके सुनै छै। आए कहियो। हाँ मम्मी, सुनू ना, उठो ना। कहली हन कि जे नया साल आ गेलै हन तऽ हम सब तनी विचारै छी कि गोवा जेबै पार्टी करे। कथी गुइया? ओहो, अपने से समझाओ, ई मूर्ख से तऽ आना बात सुन करना। कहै छियौ। रे गुइया कोन गांव के नाम है? गुइया गांव के नाम नहि छियै। हाँ। शहर छियै एकटा, बुझलियै? शहर? हाँ। अरे, ओते बात करे के की जरूरी? तऽ गोवा जे आदमी छै कहै से छै, बोलू। गोवा। रे, हमरा तऽ बुझायल कोनो गोबर के नाम लै छै तू। बाप रे बाप, साफ मूर्ख चौपटे छी क्या? दीदी, ओ तऽ कथी होइ छै? कहै छियै। कनी अहाँ नहीं समझबै। अपने- अहाँ गांव के आदमी छै ना, तऽ अहाँ नहीं अपनी समझबै। एहि लागी तऽ हमरो पूछल के ना। प्लान बनेने छियै गोवा जाकऽ नया वर्ष में ओतऽ नया वर्ष बनेबै। अरे, गोया जाय के लागी तऽ बहुते पैसा लगे है। नहीं नहीं। हाँ। मम्मी, ज्यादा पैसा के जरूरी नहीं छै। कहाँ ज्यादा पैसा लगे छै? 50,000 हमरा दऽ दियौ आ 15-20 हजार बेटा के दऽ दियौ। एहि में तऽ हम सब पूरा अच्छा से एक महीना ऐश कऽ के घूम के चले। बस। हाँ। दीदी। हाँ। अहाँ नहि जानै छी घर के स्थिति। 50,000 कनिक रे रकम भेलै? कनिया, ओते अगर टेंशन लऽ के चलबै ना तऽ हम नहीं बाहर रह सकबै, नहीं काम कर सकबै। हम माइंड फ्री रखै छियै। घर के स्थिति से हमरा की मतलब? हमरा पैसा से आ मतलब ना। बाबू गेल कतऽ छै देत कतऽ? पैसा? रे रे बाप, सुन तो पहले तो अते मोट के लाठी लऽ के दौड़तो। तऽ कहबै किया बाबू के? बाबू के अहाँ के कहे के की जरूरी? देखियौ माय, अते खेती पथारी छै, गाय भैंसी छै, अहाँ तीनू मिलके कतेक सामान रखले छियै आ कतेक महीना में तऽ कम से कम 50-60 हजार के महीना आबैया। अहाँ चोरा के दो ने बाबू के, किया कहबै? दीदी, हाँ। अहाँ जे शहर में रहै छियै, खाइ छियै, पढ़ाइ लागी जे पैसा मंगै छियै, ओ कतऽ से आबै छै? ओह, तऽ की भऽ गेलै कनिया? कनी मनी ने हेल्प होइ छै, नहीं उतना तऽ नहीं होबे करै बाप छै। बूढ़ भऽ गेलो आब। अच्छा। अकेले ओकरा से काम न होए, जन बनिहार लगा के उ काम कराबे है। कहलियै हमहूँ जे घरे बराबर तऽ पढ़ै लिख कथी लए हमरा बतेगे? ओह। नहि रहियौ, घरे में रहबै, ओना नहि रहबै बाहर में। हम पूछे छियो। हाँ। तऽ तोरा पढ़ाई लिखाई में कतऽ दिक्कत देलको बा? नहि देलको दिक्कत, आ कथी लए दिक्कत करै छी ला ना। तू अब कभी हम अमेरिका जाब, घूमे जाब, बड़का देश जाब, तऽ कतऽ से ओते पैसा एते? अमेरिका के नाम नहि ले छै क्या, जैठा पढ़ै छै ओठा साइडे में छै। माय, एते जे अहाँ झगड़ा करै छी तखनी से काहे काहे करै छी, तब जब तक अहाँ दऽ देने रहिते, हम सब चलि गेल रहिती, बुझली ना? कतऽ से दियौ तोरा सबके हम? दीदी, केना अहाँ करैया? सब ओते पढ़ लिख के एना कैला करै छियै? कनिया, पढ़ल लिखल आदमी के और बहुत खर्चा होइ छै। अहाँ नहीं समझबै, अहाँ घर के छी, गाम के माय छी। गे। तऽ कतऽ से ई आनतै? कथी कंठी छियोगे? ई कैले देखै छै तू? हैया, माय के चेन देखियौ। है? एहि में तऽ 2 साल तक पार्टी कऽ लेबै। वैसे 20 के, ना। 21 के। चलू माय, माय तऽ मानिए जेतै। माय, दे दू ना पैसा, हेत ना तऽ अहाँ खरीद लेब। माय, सुनू ना, अगर हमरा सबके जे नीक काम लागत, अगर अच्छा नौकरी कैली, तऽ अहू से भरिगर चेन हम अहाँके बना कऽ के दऽ देब। कथी तू सब अच्छा नौकरी करबे? तब हाथ के में खाबो हमरा। हाथ में, टांग में, गर्दन में, पूरा नाक देह में माय के अतेक जेवर हाँ, दऽ देबै सब देबो। कि लोको देखते तऽ लाली खा के तऽ कपार फूट गेल। चेन लेबे, औंठी लेबे, सब लेबे, कहाँ से दियौ हमरे? आ पैसा आ रहै ना खर्चिए। जतऽ से होइ छै ततऽ से ला, लेकिन ला। पैसा नहीं देते, बुझली ना? एकरा की हेतै, एकरा पोल्हा के गर्दन में के चने घींच लू आ नहीं मानते ना तऽ छीन के लऽ लेबै। माय, सुनो ना, की कहै छी? कथी कहै छ? पैसा ना हबे अहाँ के? नहीं। एकोटा रुपया ना हबे? एकोटा रुपया नहीं तऽ हबे। सुनो तऽ, छोड़ू, पैसा नहीं तऽ हमरा ई दऽ दू माय, आबै छी। बाप रे बा, ई नहीं हम देबो। एकटा तऽ ओकर निशानी छै। आना सुन मागे। दियौ, हम कहले ना नहीं। हाँ, ला। नहीं तऽ हम बाकी सब दोस्त अरे मिल दऽ देने छियै। नहीं नहीं, ई हम नहीं। सब आदमी के हम निकालू। हम अकेले केना नहीं जेबै? छोड़ दियै ना। केना आ, छोड़बै? बड़ा। कनिया, हमरा इंसल्ट भऽ जेतै, हमरा की ओ करबै? ना घुमा, हमरा तऽ पैसा तीरा पड़ले हमर पार्टनर। नहीं, छोड़ू ना। दीदी, अहाँ दो। हाँ, निकालू निकालू। कनिया, इंसल्ट भऽ जेतै, बेइज्जती भऽ वही जेतै। दिन के लागी सब हमर पढ़लियो। दोस्त चलि गेल, हम नहीं जाए। रे कुतवा बजर खसुआ, ई के लागी हम पढ़लियो तोरा। ककरा दिशा लेबै हमरा गे? छी हम। आ दिशा लेब कि मैं दिशा लेबो क्या? गोर लागै छी, छोड़ि दियौ माय के, ओ बाबूजी देले छै निशानी। नहीं कनिया, हम सब, हमर सबके जते दोस्त सब छलै सब जाइ छै, हमरा इंसल्ट भऽ जेतै, हम ले कऽ जेबै। नहीं क्या? याद दऽ दै छियै। चलू, आब ने भेलै। देखियौ हमर कतेक समझदार गोतनी छै। चलू। से तऽ अहाँके गोतनी ताहि दुआरे तऽ हम अहाँके बहिन जकाँ मानै छी की। चलू, माय के ख्याल रखबै। बुढ़िया चल, नाटक करे कनी ध्यान ले दे, चलू। ले, चुप कर जा, चुप नहीं लेबो। अहाँ टेंशन किया करै छी? भऽ गेलै ने, ओकरा सोना से ज्यादे एकर वजन छै, बुझलियै? 2 लाख से कम में नहि बिकतै। चलू ने। चलू। अरे हो जाओ, चुप हो जाओ माँ, नहीं कानू, छोड़ दियो। ये दिन के लागी पढ़लिए ओकरा में तो जमीन कथी करबै तऽ, ओ सब एनाहिते भऽ गेलै, छोड़ दियौ। अरे की भेल? अरे की भेल से बाजू ने। अनर्थ भऽ गेलै बाबूजी। हैं? अनर्थ? सुनू अब हमर बात। कहू, कहू ने तऽ ई बात। अच्छा रुक, आ सब बैसू, एखने ओकरा बजबै छी। ए ढोकना, ढोकना, ए ढोकना। कथी भेलौ? हाँ, हमारा घर वाली कहाँ छौ? आना या तो ये दरभंगा वाली अनया। सुन, इम्हर आउ। कथी भेलौ? कतऽ जेबाके अहाँ? बाबू, नया साल छलै ना, तब हम सब सोचलिए कि जे यहाँ के तऽ नया साल कते बार देखले छियै, तऽ एहि बार गोवा जाय के प्लान छलै हमरा सब। नया साल के मतलब की होइ छै से कनि कहब। उफ। नया साल के मतलब की है जे हाँ, बात के खेलक, नया नया कपड़ा पहिरलक। हाँ। कथी होइ छै? दारू बियर खा पिए छै, है जे कथी? दोस्त ए, सबके साथ मांस खाय छै, माछ खाय छै, कथी खाय छै? दोस्त सबके साथ पार्टी मनाबै छै, डांस करै छै, घूमै छै, सब तऽ बहुत तरह के नया सब। वहाँ न बुझै छै। हाथी खाय छै, घोड़ा खाय छै, सबटा खा ले। एही दिन ला तो पढ़ेलियो लिखेलियो। अरे हमर कनि गप सुन, किसान के बेटा छी ने? हाँ। जे कहै छौ कनि ध्यान लगा के सुनिए, किसान के बेटा छी ने? अच्छा। हमरा सबके कहियो देखली नया साल में किछु करैत? बाबूजी। एक गप सुन बात लिअ। एक बात। हाँ। कहै छै जे हमरा के कुछो करे देखली, बुढ़वा पहिलुका जमाना ध्यान छै से हमहूँ ध्यान रहबै। आई तऽ मूर्ख छै, गामक आदमी छै, तऽ हिनका की ए पता? मूर्ख छै, गामक आदमी छै, कने सुन लिअ कनिया। हाँ। अहाँ बेटा के समझाओ। अहाँ के बात सुन के हमरा सिर में दर्द हो लगा बाबूजी, हमरा कुछ नहीं। कने बात सुन लिअ, जे हम समझाबऽ चाहै छी से समझ लिअ, आ नहि समझब तकर बाद अहाँके जे डिसीजन हैत से हम एखने कऽ देब, लेकिन पहिले पढ़ल लिखल छी तऽ पढ़ल लिखल जकाँ सुन। अच्छा ठीक छै, बोलू। किसान के बेटा छी ने? बाप रे बाप, किसान के बेटा छै कि हमहूँ किसाने बन जाए? हाँ तो ये बात राजा कखनो कखनो। तोरो पढ़ै लिखै छै तऽ लोक तऽ समाज से कटि जाइ छै, आसमान में चलि जाइ छै। तोरा बाबूजी। की चाहे तऽ आसमान में हम जेबै। अहाँ तो गामक आदमी छी तऽ चला। गाम वाला बुद्धि रहैया, मूर्ख जकाँ बुद्धि करै छी अहाँ, मूर्ख जकाँ बात करै छी। है तऽ इएह गाम वाला आदमी एकरा पढ़ेलकै या बाप लिखेलकै? रे। इएह गाम वाला आदमी अहाँके आनलकै एहि सब ले या कहियो नहि हिनका खेत में काम करथिन, किया पढ़ल लिखल नहि पढ़ैती? तऽ खेत में काज करे वाला कुकर्म करे छै, वएह खेतक अनाज उपजै छै तऽ सबक पेट भरैया। तकर मतलब की नया वर्ष मनेला कुकर्म भए गेलै? है तो तऽ ये बात छै ना। अरे गधा। अहाँ के कहते छी ना कि गाम में नहीं जेबै, तऽ अहाँ कहते छी चलू गाम में माय बाप छै। क्या कह रहल छै? मिले वाला छै, अरे बात ककरा करऽ कहै वाला छी नया बर्ख रे? नया बर्ख में की भऽ जाइ छै? नया बर्ख अबै छै तऽ की भऽ जाइ छै? बर्ख कहै छै, बर्ख दै कहले छै। कते पढ़ लिख के अपन से बड़ा आदमी से नहि बात करै छै? छै। केना बात करै छै? बरस कहै छै कि बर्ख कहै छै? अरे बरस कहै छै, ई कहै छै, ओ कहै छै, या खाली सिखबै लए तोरा हम पढ़ेलहुँ हैं। बाबूजी चुप रहथिन, बस भऽ गेलै। हम किया चुप रहबियै? हैं? हैं, ये नवका साल अबै छै तऽ लोक की भऽ जाइ छै? उन्माद भऽ जाइ छै, पागल भऽ जाइ छै। बुढ़वा को सरकार करे के के देतै। हमरा के पागल देखै छै? हँ तऽ पागल नहि छै तऽ की? हमर सबके तऽ जीवन ओहिना रहै छै। नवका साल में की हाथी घोड़ा भेट बाबूजी, जाइया? सब बात खत्म। हमरा जतेक संपत्ति छै तमे साथा बांट दिअ, हम अपन बेच के अपन जे करी, या तऽ हम गाम आबी या नहीं आबी। ए, झंझट खत्म। ओहिना Very बाँटि कऽ दऽ good. देबनि। डेली के लगा ढेरी झाड़ा कर हम के आबै छी। नाती, अहिना ठीक बाँटि कऽ दऽ कहलकै। देबौ। हाँ। एके दिन में सबटा खा पी कऽ चाटि लेबै तैं। हाँ, हम बेच ली चाहे चाट ली चाहे खा जाए चाहे नहीं देबै, एकटा कौड़ी नहि देबौ। कनि केना बाजै एकटा फुटी कौड़ी नहि देबौ, जो घर से निकाल देतै। हमरा पैसा दे दे जे हमरा के लाइन क्लियर कर दे। नहीं आके गाम में नहीं आबी हम। आगे कस के पढ़ेली लिखेली। हाँ, फोन में सेट सेट कर कर दे। बुढ़ापा में काज देत। हाँ? गधा कहीं के नहीं तन, जेना जेना बहू कहै छौ तेना तेना करै छै। तो धिया पुता पर संसार में लोग न पाले छै। बाहर के बेटा सब जब बाप रे। अमेरिका इंग्लैंड रहै छै से बाप रे, ओकर माय रे, रहै छै। रे, राहुल चलि जाओ ने आसमान में। एक थप्पड़ खींच के लगा। चंद्रमा पर चलि जाओ ने, पढ़ली लिखली तऽ चंद्रमा पर चलि जेती। ई देखियौ एहि घरक छै थे। पढ़ले लिखले गेल छै चंद्रमा की मूर्ख गेल छै। हाँ, मर गेल छै। हिनका जैसन किसान बात गेल छै। सुन, एकदम जे सबके एक एक थापड़। आ हम नहि बुझबो तोरी पत्नी छौ कि फल्ला छौ। बाप रे। हमर गप कनी ध्यान से सुन, यदि एको बेर किछु बजबे तऽ देबो एक थापड़। ए बाप रे। ए बाप रे बाप रे, शांत शांत। जे कहै छी कनी शांत भऽ कऽ सुनू, नहि तऽ हम एक एक कऽ जे छै ने सबटा बेदखल कऽ देब। ठीक छै तनी। अमर चल ना, ए बगल आइ मारा मारा दुनू। बुढ़वा का हाथ है छड़ा मानता है जे की। शांत कनिया, कनी ध्यान से सुनू। अहाँ पढ़ल लिखल छी ने? ठीक छै बाबूजी। पढ़ल लिखल छै ने? बात बुझबी ने जे कहबो? तऽ का नाम कथी कहै छै? नया बर्ख अबै छै आ तऽ प्रात भेने हमरा सबके की भऽ जाइया? वएह दिन, वएह नौकरी, वएह चाकरी, वएह खेती, वएह बाड़ी। रो ओहि एक तारीख के की भऽ जाइ छै? भगवान किछु दऽ दै छथि। की होइ छै नया साल में? सब दिन तऽ हमरा सबके एके रंग लगैया, वएह भात रोटी लोग खाइया। बड़ बढ़िया नवका साल एलैया तऽ ओहि दिन एकटा तरकारियो बना लिया। हँ, ओहि दिन किछु घरे में एक रत्ती और कनि नीक निकुत खा लिया। तऽ गोवा बनारस जाके ओतऽ से असरफी भेटतऽ? बाप रे, वही ला पढ़ल के बुढ़वा हमरा देखै छी। संपत्ति के नुकसान करे दुआरे तोरा पढ़ेलियो से कह पहिले। ठीके कहै छै बाबूजी। हाँ? बुझलियै? ठीके की कहते, पढ़ले लिखले ने वो बैगन के तरकारी। अरे रे, तोरा तऽ शर्म के डूबि के मरि जबाक चाही। कहू तऽ ई कनिया अपन गर्दन महक हार खोल के देलकै आ तू सब गोवा में जाके छमर छै नहि, करबी? ई सब बहुत गलती करै छलै अपना सब। जहाँ सब परिवार मिल के जे रहबै या मिल के जे कोई पर्व तिहार मनेबै, ओहिसे बड़का खुशी की एतै? अपना सब चल जेबै बाहर, आई सब कनथिन की खैथिन नहीं खैथिन, कनिको अपना सबके टेंशन नहीं रहतै। अपना सब जाके ऐश करबै। एहि लेल एहि सबसे नीक है कि सब परिवार मिल के चलू, बुझली? जे ई सब खेतै से अपनो सब खेबै। ठीक कहै सब एक छौ साथ तू। मनायब, बुझली? अलो कन्या, हमरा से बहुत बड़का पाप भऽ गेल, अब हम से माफी मांगै छी। अब सब आदमी एक साथ मिल के यो पार्टी चेंज कर लेलकै रो। रे, पार्टी नहि चेंज करबे कहिया मनुख है मेरो। तोरा से तनी कनिया के बुझि भेल, एतबो तऽ कनि सोचल कर। चलू, ठीक छै ना, बाबूजी। ठीक छै, नूने माचा खेबै तऽ नूने माचा खेबै, भेलै ना? हाँ, सब एकठाम प्यार से रहबे, एकरे कहै छै नया साल। जे दिन घर में सब हंसी खुशी एक दोसर संगे रहबे, गप करबे, लड़ाई नहीं करबे, झगड़ा नहीं करबे, टेंशन नहीं करबे, ओहि दिन सबसे सुंदर नया साल होइ छै। सबसँ बौआ, बड़का नया साल छै। आ हंसी खुशी रह आ सालो भरि नया साल मना। ई की ककरो गहना गुड़िया लऽ कऽ भऽ गेल छै? ठीके छै, नूने मरचा के नया साल मनेबै। ठीक छै। भेलै ना? भेलै ने? चल, चल। सब आदमी मिलकर खीर बनेबै आ सब परिवार मिलकर बैठ के खेबै। Happy new year, happy new year. अमृत मनेबै सबको मिलकर प्यार से सब परिवार, सबके नया साल मुबारक। हाँ, मुबारक।